ना भाभी, बस कनिए दूर आरो आगे जाए के है। भाभी ये हम अहाँ से आज तक कोनो बात नहीं छुपैली है, बुझली। हम तेँ हमरा से नहीं कोनो बात अहाँ छुपाबै छी, तऽ तेँ तऽ एक बेर कहली जे भौजी एक जगह हमरा जाइके छै, चलू ने संगे, तऽ हम अयलहुँ ने अहाँके साथे। लेकिन बताउ ने, एते दूर एलियै लेकिन अखन तक नहीं हमरा बता रहल। भाभी बताउ हम अहाँके, हम बताउ ने जे हम जा कतऽ रहल छी। लेकिन भाभी केकरो कहबै नहीं ना। दूर जाओ भाभी, लेकिन कहबै नहीं भाभी, अहाँके हमरे शपथ यऽ भाभी। दाइ के दाइ, अहाँके बात आइ तक हम केकरो लग बजलियै नहि एहन जे देखियौ लोक घरवलासँ कोनो बात नहि छुपाबै छै, से तऽ हम अहाँके भाइके हम बजबे नहि केलियै आइ तक। हमरा विश्वास यऽ भाभी अहाँ पर कि हमर बात अहाँ ककरो नहि कहै छियै। कहली हन कि भाभी जे हम ना ढोरबा से प्यार करै छियै। के दाइ के दाइ, ई की बाजि रहल छियै ये दाइ? हाँ भाभी। हाँ ये अहाँ जे प्यार करै छियै ढोरबासँ से जानै छियै अहाँके बाबू केहन छथिन? ओ तऽ जे छै से सुनथिन कि एके बेर लगतै जेनाकि हार्ट फेल भऽ जेतै एकदम लगतै। ताहि दुआरे नहि कहै छी भाभी अहाँ ककरो नहि बतेबै। आ एकटा ई बात, बाबूके तऽ मिर्गी अयबे करत, आ भाय केहन यऽ से बुझै छियै? सुनैके साथ एके बेर पकड़त आ कुट्टी कुट्टी कऽ काटि देत। नहि भौजी, हम अहाँसँ कोइ बात नहि छुपाबै छी, ओहि ताहि दुआरे हम कहली कि अहाँके बता दै छी। आओर देखियौ ने भौजी, एतेक हम प्रेम करै छी ओकरासँ कि बिना देखल हमरा रहले नहि जाइए। की करू, एक तऽ हमरा माइयो बापके टेंशन यऽ कि हमर माइयो बाप कुछ मतलब सुनथिन तब बहुत अजीब सा हुनका लगतै आ कुछ कऽ लेथिन, लेकिन की करू हम ढोरबाके बिना नहीं रहि सकब। तऽ कते दिनसँ ई बातके चक्कर चलैए? एको दिन 2-3 महीना से। गे माय गे माय, एक बात सुनू, लेकिन अहाँ बात करै छी तऽ कोइ बात नहि, लेकिन कोनो लिया ऊपर प्यार नहि करब, नहि तऽ काल्हिके डेटमे हम मुँह देखाबै लायक नहि रहबै, आने शादी करै लायक रहबै। लेकिन भाभी हम ओकरासँ बहुत प्यार करै छियै। चलू ने कनिए दूर आगे चल। देखियौ बहुत बहुत धन्यवाद भाभी अहाँके, अहाँ हमरा बड्ड मानै छी, अहाँके जब भी जत्ता कहै छी तभी हमरा साथ दै छी। आ भाभी कई दिनसँ नहि देखलियनि से हमरा खाना पीना नीक नहि लागैए, और तो रातिके हमरा नींद भी नहीं आबैए, हमेशा उहे ध्यानमे रहैए। गे दाइ गे दाइ, हर समय हुनके आइए दाइ। अगर अहाँके भाय जे दोसर शादीके बात चला रहल छथिन, अगर शादी कऽ देथिन तब ओतऽ अहाँ रहबै कि भागि अयबै? नहीं भाभी, हम दूसरा जगह ढोरबाके छोड़िकऽ बियाह नहीं करबै, कुछ भी हो जाए हम ढोरबाके छोड़िकऽ नहीं जी पेबै भाभी। अहाँ आइए दाइ, तऽ आइ हमरा अहाँ कहै छियै तऽ, लेकिन एते बात अहाँके बाबू बुझत तब ने, भाय बुझत तब ने। लेकिन अहाँ तऽ बुझै छी ने भाभी, अहाँ कोशिश करबै तऽ हमरा ढोरबासँ भऽ सकैए। चलू हम अहाँके मिला दै छी, अहाँ मिलबै बात करबै कनि देख लेबै तऽ अहाँके खुद विश्वास। देखै छियै जे अयबो करै छथिन। कोइ नहि आयतै भाभी, चलू। हे बहुते काल भऽ गेलै। सुनू ने, तऽ हम नहि जायब ओतऽ मिलै लए। भाभी कनि अहाँ मिल लेतियै रहए, बात कऽ लेतियै रहए तऽ अहाँके खुद अहाँ समझ जैतियै रहए कि केहन आदमी है, अहाँके विश्वास भऽ जाइत रहए। एक काम करू ने, हमरा अहाँ जे छै से एहन जगह बैठा दिअ आ झट दन जाउ आ पट दन मिल कऽ चलि आयब। जानै छियै अहाँके भाय आबि जेथिन तऽ कहतै जे कतऽ गेलै हन, तऽ अहाँके तऽ नहि देखतै। आ हम जे अगर रहितियै रहए तऽ कहितियै रहए जे कोनहु गेलै हन घुमै लए। आ दुनू ननदि भौजाइ जे अङ्गनासँ गायब भेल छियै तऽ कोनो गंजन रखतै? ठीके कहै छियै भाभी, अहाँ जे साइडमे बैठल रहबै तऽ कोइ लोक अयतै तऽ अहाँ देखबै की, इएह ने कहि रहल छी। अच्छा ठीक छै भाभी, हम इहे रास्ता धऽ कऽ जाइ छी, अहाँ चलू ने आगे, यहाँ पर रुकब तऽ। हम एतै बैठै छी, अहाँ जाउ मिल कऽ जल्दी चलि आयब। भौजी सुनू ने, अहाँ एक बार मिल लियौ ने। ओकरा हम कहने रही कि ढोरबा एक दिन हम अपन भौजाइके लऽ कऽ अयबो, तऽ कहलकै ठीक है मिला दे कनि। चलू ने भाभी कनि मिलू ने हो। जाउ ने, हम एतै रुकै छी, अहाँ मिल कऽ जल्दी चलि। भाभी कनि मिल लियौ ने, अहाँ मिल लेबै ने, अहाँके पसन्द भऽ जेतै तऽ हम कऽ लेबै ओकरे से बियाह। खाली अहाँ चलियौ तऽ सही। ढोरबा ओ बुधनी, हम भौजी के लऽ तोरा से मिलाबे। आइ ने भौजी, देखियौ ने भौजी गोर लगै छी। नीके रहू। आइए दाइ। हाँ कहू ने भौजी। ई तऽ कहलियै लड़का एना छै ओना छै, लेकिन ई तऽ बकरी चरबाइ ये, एकरासँ केना प्रेम भऽ गेल? देखियौ भौजी, प्रेम जे छै ने, नहि जाति पाति, नहि धन दौलत, नहि नीक बेजाय, ककरो देख कऽ नहि होइ छै। ये तऽ ई बकरी चरबै छै ने। हाँ भौजी, केकरो से प्रेम भऽ जाइ छै, बुझलियै। इहो बकरी चराबै छै आ हमहूँ बकरी चराबै छलियै, तऽ दुनूके अयलियै ने बकरी चराबे, तऽ दुनूके धा धा केलियै, ओहिमे हा हा भऽ गेलै, तऽ हा हा से प्यार भऽ गेलै। तऽ गे माय गे माय, तऽ एतै अहूँ आबै छलियै बकरी चरबै? हाँ, दुनूके पहिले साथे चरबै छलियै। अच्छा ठीक छै, अहाँ बात कऽ लिअ। अहाँ बात करू ने। लेकिन एगो बात कहू ने, एहिठमा जे बात करि रहल छियै, अहाँके बाबू देखै छियै कतेक अथी छथिन, अगर जे खोजैत खोजैत आबि गेलखिन आ दुनू गोटाके देख लेत तब की करबै? सुनू ने कहै छी, बाबू जे हमर तऽ अभी भाभी कहै छै कि जे बाबू आ जाए तऽ की करबै, तऽ बाबू जे आए तऽ की करब, दुनूके केसके खोलि लेब छोटा के। हाँ। आ भूत खेलाए लगब, आ ओ ढोरवा तू ओझा बन जइहे आ तू झाड़े लगी। हमर बाबू के बाबूओ नहीं पहचानतै की ढोरवा। सही बात कहला, ओझा बन जाब। हां कहली ना भौजी, हमर बाबू के बाबू के बाबू जे होते सेहो नहीं पहचाने पते। गुड आइडिया अपन सबके। केस खोल लेबा भूत खेला के माथा लै त तोरा से तो ओ कहै छै दिमाग ने लगा ही रे मुर्गो अंडा देते। अच्छा सुन दिमाग ने त अहाँ दुनू गोटा बात करू ने ताबे एने घुरल छी हम देखै छी बाबू के। बुधनी चा गई गई बुधनी बुधनी कतऽ चलि गेलै दुनू ननद भौजाइ से भेट नहीं रहल है। हमरा बेटी के साथे हमर पुतहुओ भैल घुरे कर। दाय बुधनी चा गई दाय बुधनी कतऽ गेला गई ये दाय ये बुधनी तोरा प्यार में जीना। हाय हाय क्या छिया क्या छी आइला भाई त भौजी हम तोर के जे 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 बात के डर रहे से अब बाबूजी आबि रहल य। बाबूजी आबै है कैसे बाबूजी बैठो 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 की करबै? नहीं नहीं जे कहले से करू जे कहले से। वाला खेला देबी सुथानी ना खाइना गे सुथानी ना खाइला गे घोंघरिया देमी तू ता खाइला बसिया भात घोंघरिया देबी तू ता खाइला बसिया भात गे घोंघरिया देबी। तोरा बाबू शपथ हौ अप्रैल के बाद कोन महीना आबै है? आ देखलियै मई आबै मई महीना। अच्छा एकरा के धेने है से पहले बता बता बता। ओ एकरा मैं धेने है मैं धेने है बहुत जाहुरी जाहुरी जाहुरी। ओ बउआ पाप के छै धर्म के जाय। ओ बउआ मोती रा बउआ हमरा के आसन रहल जका है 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 के छ है के छ अगाड़ी पछाड़ी घुमै छ देह में नहीं सटिहन नहीं तो तोरो डांग हम जे तुरंत मार देबौ। अरे छोरा ढोरबा तू रे हैं? हाँ हम ही छियै ढोरबा ढोरापुर के रे। अब तो की करे छी रे? अल्लाह है कसम करना मिलना है कसम करना परवल दिगारे आलम बेकस्त रहम करना बेकस्त रहम करना। अल्लाह रे ढोरबा तू की करे छी तो बकरी के लके? अरे यह ना झाड़ फूक के काम शुरू केलियै हन। अरे तोरा कया देवी देवता चढ़े लगलो देह पर? आई रो बा पते नहीं है तोरा रे। यह महीना में ना 7 बात कहलियै कमला कात में जाकर। हां तहिया से हमरा जे है डेरिया लागल रहे देवता पितर के। एगो जाय है दोसरा अबै दोसरा जाय है तेसरा अबै है। हां बता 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 आई दुनू जनाना के के धेने है? के छ दाय बता के छ? ओ ओकरा मैं धेने है मैं धेने छ दाय। हे अहाँ नहीं ना छुइयो। इधर आओ इधर आओ इधर आओ। रे तोरा की भेलो से? अहाँ परसेंट के नहीं छुइयो ओकरा ई बात नहीं पसंद है ते दुआरे ना डांट दै है एकदम साफ। अरे हम अपना बेटी पुतहु के खोजे ले आयल छी बुझ गेली? त एतै अहाँ के बेटी पुतहु के कथी ला एतै? ओकरा कोना भूत प्रेत धेने है? अरे घर से एक जुगी काल ले अखन तक नहीं गेलै घर। होत कतौ ओकरे जाइ छियै खोजे ले गेल छियै। त कतौ बाजार गेल होत घूमे हटिया पर। हमरा बाजार नहीं घूमे ले गेलै हमर बेटी पुतहु। हमर बेटी पुतहु बाने दिस एलै एनिये गाछी आर में। आ देवी जल्दी बकारा दे ई बुढ़वा कोन रूप में आयल हौ? बात जल्दी। जही रास्ता एलै बुढ़वा तही रास्ता चल जो जही रास्ता एलै बुढ़वा तही रास्ता चल जो चल जो चल जो चल जो चल जो जही रास्ता एलै बुढ़वा तही रास्ता चल जो चल जो रे चल जो। छुपकाली कलकत्ते वाली तेरा बच्चन जाए ना खाली। ए अगर बुढ़वा नहीं जाते तो ओकरा के धरता? ओ देखलियै ए यदि अहाँ एतऽ से नहीं जबै त एकर my अहाँ के फटक देत बुझलियै कि नहीं? आ धऽ लेत बुझली। जाओ जाओ यहाँ से। हम किन्नो नहीं जेबै। हम जब तक आज ढूंढ के घर नहीं ल जेबै ओकरा तब तक हम जेबे नहीं करबै एतऽ से। अहाँ बात के बुझियौ यदि नहीं जेबै तो मामला गड़बड़ा जायत बुझलौ कि नहीं? आ दिल हड़बड़ा जायत। रे ढोरबा तोरा जे काम हो से कर। हम अतऽ ताकि के जेबै आइ। बात नहीं बुझ रहलियै हन तऽ फेर अहाँ खत्ता खायब। आलुआ ना खेला देवी सुथानी ना खेला गे, आलुआ ना खेला देवी सुथानी ना खेला गे घोंघरिया देवी, तू ता खेला बसिया भात गे घोंघरिया देवी, तू ता खेला बसिया भात गे घोंघरिया देवी। हे देवी, हे देवी, ओकरा भूत कहिया छूटतै? बता बता। ओ माई में छूटतै ओकरा भूत। आफत में जान पड़ गेलै यौ, आफत में जान पड़ गेलै यौ, कहाँ से बुढ़वा टपक गेलै यौ, कहाँ से ई बुढ़वा टपक गेलै यौ। ए चिंता नहीं कर, चिंता नहीं कर, सब समस्या के समाधान भ जेतौ। के ई तऽ तखन से कपड़ो मिलल जुलल लागै छल, आवाजो अखन मिलल जुलल लागै है। आ रुक देखबै छी एकरा के। ए बच्चा, हे बच्ची, जल्दी बात अपना रूप में जल्दी आ, जल्दी आ, जल्दी आ। आइ नहीं तो ई डंटा में तेल पियने छियो 1.5 किलो। जल्दी आ, जल्दी आ। 3 तक गानत में तू अपन रूप असली पकड़ ले, नहीं तो आइ बरसाबत के शुरू कर देबौ। देह पर डंटा टूटि जेतौ गे, देह पर डंटा टूटि जेतौ गे, आई लागल भूतबा छूटि जेतौ गे, आई लागल भूतबा छूटि जेतौ गे, आई लागल भूतबा छूटि जेतौ गे। हाँ कहै छियौ 3 तक गानै छियौ, अपन अपन असली रूप में चला। किया डिस्टर्ब करै छै यहाँ? रे चला तू, चुप चुप, बड बजला तू। असली रूप में दुनू चला, नहीं तो आज तोड़ देबो आज डंटा के देह पर। जल्दी आ जाओ, जल्दी आ जाओ, पता चल गेलो। अपना रूम में जल्दी आ। 2 अब 2 जल्दी आ जाओ, जल्दी आ जाओ, बाबू के पता चल गेल। भागो नहीं, भागो नहीं। 3 केना भागला? रोक रोक तू, आइ भगा दै छियौ तोरा सबके। देख लेलक ई भूत एकरा के चढ़ल छलै भूत। ये ढोरिया, ये हमर वीडियो केहन लागलो? तोहर वीडियो तऽ बड़ नीक लगलो हमरा रे। तऽ सोचै की छै कि हमर वीडियो के झट दही तू लाइक कऽ दीही आ दोसर के आदमी पर शेयर कऽ दीही, आ हमर चैनल जे छै जियो मिथिला कॉमेडी तकरा सब्सक्राइब कऽ दीही, आ हे घंटी के निशान के सेहो दबा दीहे। दुर्जरे रे ई सब केला से की होय है, की होय है या पगली? या हमर जे भी वीडियो नया नया बनतै ओ झट दही तोरा मोबाइल पर चलि एतौ आ फट दही तू देख लेबही। ओ ई बात छ। हाँ पहिले किया नहि बतेला रे बहन पता? पहिले कहाँ कहाँ पुछलही?